इंटरव्यू लेबऽ जाइ छी तहन बड़ जे खुश हमर राजा हँ, लगै छी। तहन जे हमर छाती रहैया चौड़ा एकदम रहैया। हँ ऊर्जा द्विगुणित भऽ जाइया आ जहन देबऽ चाहै छी तहन जे हमर हालत होइया हमरा दू लाइन मैथिली पढ़ऽ मे हमर हालत खराब छै। सही बात क्या भऽ हालत जाइ में आब हमहूँ छी कि एखन नहीं, तक तऽ बड़ा क्वेश्चन करऽ मे छै। छाती चौड़ा चौड़ा तऽ प्रत्युष भाई जते हम अहाँके जनलहुँ हेँ 3-4 मास भेलैए प्रिसाइजली, आओर अहाँके बेसी हम जनलहुँ अहाँके जे नाटिका भेल छलए मिलनोत्सवमे, आओर तखने हम बुझलहुँ जे संगीता जी अहाँके कनिया छै, सृजन अहाँसभ फैमिली छी आओर सभ गोटे कलाकार छी। तऽ अहाँ केना ई कल्चर पास ऑन केलहुँ सृजनमे, जे हम देखै छी बहुत नीक मैथिली बजै छै, बहुत फ्लुएंटली बजै छथि? कियाकि हम ई कल्चर एखने कहलहुँ जे हम नहि देख रहल छी, जे सब लोक पटनामे रहै छथि ओतौ नहि देख रहल छी। तऽ केना अहाँ पास ऑन केलहुँ? अहाँके तरफसँ की सब एफर्ट भऽ रहल अछि? पहिल चीज तऽ ई छै कि ओना हमसभ हसबैंड पति पत्नी दुनूमे मैथिलीएमे बतियाइ छी, ओ तऽ एकटा कारण छै। आओर सृजनसँ सेहो हम दुनू आदमी पहिले मैथिलीएमे गप करै छलियै, आओर शुरुआते से मैथिलीमे गप केलियै तऽ मैथिली धीरे धीरे पिक केनाइ शुरू केलकै, एहिमे कोनो दिक्कत नहि भेलै। लेकिन जहन प्ले इसकुल जाय लगलै तहन कनि दिक्कत भेलै, जे समस्या सबके अबै छै। आओर शायद वएह समय छै जहन हमसब स्विच कऽ जाइ छियै बच्चाके साथे दोसर लैंग्वेजमे, कियाकि हमरा सबके लगैए कि नहि, बच्चाके इसकुलमे दिक्कत भऽ रहल छै आओर ओहि चीजसँ हमरा सबके अपनो दिक्कत होबऽ लगैए, आओर तैँ हमसब ओकरा जे इसकुलके जे लैंग्वेज चाही ओहि लैंग्वेजपर स्विच करै छियै। आओर ई समस्या हमरो सबके संगे आयल, आओर तहन हम एकरासँ हिन्दीमे बतियेनाइ शुरू केलियै, लेकिन माय मैथिलीमे कंटिन्यू केलकै। हमसब इएह कोशिश केलियै कि चलू, एक आदमी तऽ मैथिलमे मैथिलीमे रखबे करबै। तऽ ताहिसँ ई भेलै कि धीरे धीरे हिन्दियो पिक कऽ लेलकै, आओर इसकुलके जे समस्या छलै सेहो सब धीरे धीरे ठीक भेलै, आओर एकरा मैथिली बाजयमे कोइ दिक्कत नहि भेलै, कियाकि मायसँ ई हमेशा मैथिलीमे बजिते रहलै। आओर शायद सएह कारण छै कि ओ मैथिलीके टोन पकड़ि पबै छै, आओर ओहि हिसाबसँ ओ बढ़िआँ मैथिली बाजि पबै छै। आब हमसब चूँकि आब हम दोसरेके कहबै कि नहि, अहाँ स्विच करियौ, स्विच करियौ, आओर हमरा अपने चूँकि नहि स्विच कयल हैत तऽ सेहो ठीक रहितै। तऽ हमसब इम्हर किछु समयसँ, स्पेशली बेंगलोर अयलाके बाद, कनिक आओर ज्यादा ई मैथिली Conscious भऽ गेल। हमरा सबके ज्यादा भऽ गेल है, तऽ ओ कोशिशमे छियै कि स्विच करियै। आओर स्विच करऽमे सहीमे कनिक शुरूमे होइ छै कि जेना ओ कहलखिन कि जाबे तक कर्फ्यू नहि लगेबै ताबे तक नहि होइ छै। तऽ अखन ई स्थिति छै कि बहुत बेर हमहूँ ओकरासँ मैथिली बतियाइत रहबै, ओ हिन्दीमे जवाब दैत रहै छै। बहुत बेर ओहो मैथिलीमे बजै छै तऽ हमरा हिन्दी बजाइत रहैए। लेकिन हमरा लगैए कि अगिला 2, 4, 6 महीनामे हमसब कम्प्लीटली फेरसँ स्विच कऽ जेबै, जाहिमे कि हमहूँ ओकरासँ मैथिलीमे हमर कियाकि आब ओकरा हिन्दी अंग्रेजीमे दिक्कत नहि छै, आब ओ ओहि एजमे ओ पार कऽ चुकल छै। हमर एकटा फॉलोअप क्वेश्चन अछि। अहाँके हम सोशली सेहो देखै छी, बहुत अहाँ की कहै छै ओकरा, एक्टिव रहै छी। अहाँके सेकेंड जेनरेशनके पास ऑन करऽके की एफर्ट अछि? मतलब एकटा तऽ जेना हम आइ देखलहुँ, आओर ई फॉलोअप क्वेश्चन हमर ओहिसँ आबि रहल अछि जे अपन फैमिलीके तऽ अहाँ जे केलहुँ से कऽ रहल छी, सोशली अहाँके केना की कॉन्ट्रीब्यूशन अछि मैथिली पास ऑन करऽ? सोशली देखियौ, कंट्रीब्यूशन होबऽके एकटा कारण तऽ ई छै, हालाँकि हमरा सबके गामोमे सीतामढ़ीमे रहितो मैथिली लोक बजै छै ओहि गाममे, हमरा गाममे बढ़िआँ मैथिली छै। हमर कनिक शायद परिष्कृत या मैथिलीके प्रति प्रेम एहू चलते भऽ गेल हैत, कियाकि हम जहन मैट्रिक पास केलाके बाद गामसँ पटना एलियै तऽ हम साहित्यकारे सबके सानिध्यमे 4 साल रहल छी। प्रोफेसर अमरेश पाठक छलखिन, आब तऽ ओ नहि छथिन, ओ हमर बाबा लगै छथि, आओर ओ पटनामे मैथिली विभागके पटना यूनिवर्सिटीके एचओडी छलखिन हेँ। तऽ हुनके ओतऽ हम रहै छलहुँ हेँ, अपन सारा पढ़ाइ लिखाइ ओतऽ केने छी, ट्वेल्थ आओर ओहिके बाद इंजीनियरिंग ई सबके तैयारी। आओर ओतऽ सब साहित्यकार जतेक एखन अहाँ जने आबके नहि, एखनसँ कनिक पहिला जेनरेशन, आब तऽ ओसब ऑलमोस्ट किछु आदमी छथिन, किछु मरि गेलखिन हेँ, तऽ हुनका सबसँ हमरा सबके दिन राति, मतलब नहियो चाहे तैयो सुनिते सुनिते छलियै। साँझमे ओसब बैसै छलखिन हेँ, ओतऽ बैसल छी तऽ गप हुनकर सबके सुनि रहल छी, आओर मैथिलीके इतिहासके बारेमे सेहो ओतऽ गपशप होइ छलै। मैथिलीके साथे की राजनीति भेलै, तहू सबके बारेमे गप होइ छलै कि किया मैथिली नहि पिक कऽ पेलैए, आठम अनुसूचीमे शामिल कराबऽमे की सब समस्या आबि रहल छै। तऽ ई सब सुनैत सुनैत धीरे धीरे ऑफकोर्स ओहिके प्रति कनिक प्रेम जगनाइ स्वाभाविक छै कि अहाँ जहन ओकर समस्या बुझऽ लगै छियै आओर ओहिके लेल आओर लोक सबके प्रयास देखैत रहै छियै, ओहि प्रयासके निष्फल होइत देखैत रहै छियै, तऽ लगै छै कि नहि, मतलब किछु हमरो सबके करबाक चाही। सब आदमी यदि अपना तरफसँ किछु किछु करबै तहने शायद जाकऽ एक दिन एहन एतै जहन कि सही रूपमे मैथिलीके ओ राजनीतिक स्वरूप सेहो भेटतै जे आओर भाषाके भेटल छै, जकरा कि एहि तरहक साहित्यिक बैकग्राउंड छै। मैथिलीके देखबै तऽ इलेवेंथ सेंचुरीके हमर सभक पहिल किताब अछि, आओर तहियासँ लऽ कऽ एखन तक हालके पछिला 200 सालमे तऽ बहुत रास मैथिलीके किताब सब छै। तो इएह सब शायद बैकग्राउंड किछु एहन रहलै जाहिके चलते कनि भेलै। आओर अदरवाइज मतलब भाषाके अलावो हमरा बहुत सारा सामाजिक काजमे मोन लगैए, बस एहिना मतलब combined लगैए। factor। हँ हँ, कि अपन खाली समय रहैए तऽ लगैए कि नहि किछु ने किछु करैत रही। तऽ आओर चूँकि बेंगलोर अयलाके बाद एगो अपना सबके कम्युनिटी तेहन छै जे कम्युनिटीमे कनि आसान छै मैथिलीके लेल काज केनाइ। बहुत लोक छी हमसब ऑलरेडी जतऽ जकरा कखनो इकट्ठा कऽ सकै छी आओर जकरा सबके सहयोगसँ सब आदमी मिल कऽ बहुत किछु कयल जा सकै, ताहि चलते एतऽ कनिक ओहि दिशामे कनिक आओर जे सामाजिक काज छलै से दिशामे ज्यादा जा सकै। बहुत बढ़िया।